बहुला पूजा विधि। जलाशय पूर्व दिने एक भुक्तादि संयमं कृत्वा पूजा दिने प्रातरेव कृतनित्य क्रियो व्रतं सूर्यार्घ्य दत्त्वा कुशत्रे त्रिजलान्यादाय पूर्वाभिमुख। व्रतक पूर्व दिन में एक भुक्त आदि संयम नियम को पूजा दिन में प्रातः काल में जलाशय में स्नानादि नित्य कृत्य को सूर्य के अर्घ्य दो कुश तिल जल लो पूर्व में आगा लिखित संकल्प करती। कुश तिल व्रतक पूर्व दिन में एक भुक्त आदि संयम नियम को पूजा दिन में प्रातः काल में जलाशय में स्नानादि नित्य कृत्य को सूर्य के अर्घ्य दो कुश तिल जल लो पूर्व में आगा लिखित संकल्प करत। ओम भगवान सूर्य भगवत्यो देवता अद्यादि चतुर्दश वर्ष यावत प्रतिभात कृष्ण चतुर्थी सांग स्वपरिवार बहुला पूजन महम आचरिखे। इन प्रकार व्रतक निवेदन को पूजा के स्थान में आदि कुश आदि लो आगा लिखित संकल्प करत। संकल्प में कुश एक फल ल के जल किछु द्रव्य लऽ के ओम अद्य भाद्रे मास कृष्णे पक्षे चतुर्थ्यां तिथौ अमुक गोत्राया अमुक देव्या अमुक गोत्रस्य अमुक शर्मणः वा मम दैहिक चिरजीवी पुत्र पौत्रादि सकल सौभाग्य धन धान्यादि समृद्ध सकल सुख भोगवाप्ति पूर्वक स्वर्गाधिकरण कल्पांतिक सकल दिव्य सुख संभोगावाप्ति कामोद्यादि चतुर्दश वर्ष यावत प्रतिभाद कृष्ण चतुर्थी सांग स्वपरिवार बहुला पूजन व्रत महं करिखे। ओम संकल्पार्था सिद्ध्या सन्तु। रुको, बहुला के प्रतिमा पुजगरी के आगा में रहबाक चाही। इति संकल्प अक्षत मादाय प्रतिमायाम एहि प्रकार संकल्प को अक्षत लय प्रतिमा में नमः। ओम सवत्स बहुले यहागच्छ तिष्ठ जल एतानि पाद्य अर्घाचमनीय स्नानी पुनराचमनीयानि ओम बहुले नमः बहुले नमः। इदमणि लेपनम ओम बहुले नमः। इदम रक्तं लेपनम ओम बहुले नमः। इदं सिन्दूराभरणम् इदं सिन्दूराभरणम् ओम बहुले नमः। जल एतानि पाद्य अर्घाचमनीय स्नानी पुनराचमनीयानि नमः। सवत्स बहुलायै नमः। इदं वस्त्रम् पीतवस्त्रम् ओम इदं पीतवस्त्रम् ओम बहुलायै नमः। इदं वस्त्रं नमः सवत्स बहुलायै नमः। इदं आचमनीयं इदं आचमनीयं सवत्स बहुलायै नमः। एतानि पुष्पाणि ओम सवत्स बहुलायै नमः। एतानि बिल्वपत्राणि सवत्स बहुलायै नमः। एक धूपः सवत्स बहुलायै नमः। एक दीपः सवत्स बहुलायै नमः। एतानि नानाविध नैवेद्यानि सवत्स बहुलायै नमः। इदं पानीयं सवत्स बहुलायै नमः। इदम् आचमनीयं सवत्स बहुलायै नमः। एक पुष्पांजलि सवत्स बहुलायै नमः। नमो गोभिल गोभिहागच्छ इह तिष्ठ। एतानि पाद्य अर्घाचमनीय नमो गोभिल गोपाय नमः। इदमनुलेपनं नमो गोभिल गोभिहागच्छ इह तिष्ठ। एतान पाद्य अर्घाचमनीय स्नानीय पुनराचमनीयानि नमो गोभिलगोपाय नमः। इदमनुलेपनं नमो गोभिलगोपाय नमः। इदं रक्तानुलेपनं नमो गोभिलगोपाय नमः। इदमक्षतं नमो गोभिलगोपाय नमः। एतानि पुष्पाणि नमो गोभिलगोपाय नमः। इदं दुर्वादलं नमो गोभिलगोपाय नमः। इदं बिल्वपत्रं नमो गोभिलगोपाय नमः। एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूल तथा भाग नानाविध नैवेद्यानि नमो गोभिलगोपाय नमः। इदम् आचमनीयं नमो गोभिलगोपाय नमः। एक पुष्पाञ्जलिः नमो गोभिलगोपाय नमः। नमः कामरूप व्याघ्र तिष्ठ। एतानि पाद्य अर्घाचमनीय स्नानीय पुनराचमनीयानि कामरूप व्याघ्राय नमः। इदमनुलेपनं कामरूप व्याघ्राय नमः। इदं रत्नानुलेपनं कामरूप व्याघ्राय नमः। इदं अक्षतं कामरूप व्याघ्राय नमः। इदं पुष्पं कामरूप व्याघ्राय नमः। इदं दुर्वादलं नमो कामरूप व्याघ्राय नमः। इदं बिल्वपत्रं नमो कामरूप कामरूप व्याघ्राय नमः। एतानि गन्ध पुष्प धूप दीप ताम्बूल तथा भाग नानाविध नैवेद्यानि कामरूप व्याघ्राय नमः। इदम् आचमनीयं कामरूप व्याघ्राय नमः। एक पुष्पांजलि कामरूप व्याघ्राय नमः। अगच्छ इह तिष्ठ। एतानि पाद्य अर्घाचमनीय स्नानीय पुनराचमनीयानि कामरूप व्याघ्राय नमः। इदमनुलेपनं कामरूप व्याघ्राय नमः। इदं रक्तानुलेपनं कामरूप व्याघ्राय नमः। इदम् अक्षतं कामरूप व्याघ्राय नमः। इदं पुष्पं नमो कामरूप व्याघ्राय नमः। इदं दुर्वादलं नमो कामरूप व्याघ्राय नमः। इदं बिल्वपत्रं नमो कामरूप व्याघ्राय नमः। एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूल तथा भाग नानाविध नैवेद्यानि कामरूप व्याघ्राय नमः। इदम् आचमनीयं कामरूप व्याघ्राय नमः। एक पुष्पांजलि कामरूप व्याघ्राय नमः। रोहित पर्वत यः आगच्छेति एतानि पाद्यर्घाचमनीय स्नानीय पुनराचमनीयानि नमो रोहित पर्वताय नमः। इदमनुलेपनं नमो रोहित पर्वताय नमः। इदं रक्तानुलेपनं नमो रोहित पर्वताय नमः। इदम् अक्षतं नमो रोहित पर्वताय नमः। एतानि पुष्पाणि नमो रोहित पर्वताय नमः। इदं दुर्वादलं नमो रोहित पर्वताय नमः। इदं बिल्वपत्रं नमो रोहित पर्वताय नमः। एतानि गन्धपुष्पधूपदीपताम्बूल तथा भाग नानाविध नैवेद्यानि नमो रोहित पर्वताय नमः। इदम् आचमनीयं नमो रोहित पर्वताय नमः। एक पुष्पांजलिः नमो रोहित पर्वताय नमः। बहुला पूजा कथा। वैशंपायन वाचो सरतल्पगतं भीष्मं वृद्धं कुरु पितामहं मूर्ध्ना प्रणम्य धर्मात्मा पप्रच्छेदं युधिष्ठिरः। वैशंपायन बदला सरसज्जा परिस्थित वृद्ध भीष्म पितामह के प्रणाम कर धर्मात्मा युधिष्ठिर पूछलनि। युधिष्ठिरोवाच भगवन् श्रोतुमिच्छामि सत्यवाक्यस्य यत् फलं यत् प्राग बहुलया प्रोक्तं तन्मे व्याख्यातुमर्हसि। युधिष्ठिर बजला, हे भगवान, जे पहिने बहुला सं कहल गेल ताहि सत्यवाक्यक फल हम सुनऽ चाहैत छी, से हमरा कृपया कहू। भीष्मवाच सौम्य धर्म प्रवक्ष्यामि सत्यार्थ गुणान्वितं कामरूपस्य व्याघ्रस्य धेन्वा संवादमुत्तमम्। भीष्म कहलनि, हे धर्मावतार युधिष्ठिर, सत्य तथा सरलता संयुक्त इच्छा रूपी बाघ तथा धेनु के उत्तम संवाद कहब, तकरा सुनू। माथुरे विषेरण्ये धनधान्य समाकुले नाना जन समाकीर्णे यज्ञोत्सव विभूषिते सदा यज्ञोत्सव सँ विभूषित धन धान्य युक्त नाना तरहक लोक सँ भर मथुरा प्रदेश में तत्र सा नगरी रम्या यमुना तीरमाश्रिता अर्धचंद्र प्रतीका सा विद्वज्जन निषेविता। यमुना के किनारे में अर्धचंद्र सदृश शोभायमान विद्वान सो सेवित इंद्रियष्टि समाकीर्ण वापी गुरुशोभिता बहुबीज समाकीर्ण बहुभान सुविक्रिया छोट छोट पोखरि सो शोभित बहुत ब्राह्मण सो भरल जाहि में बहुत पात्रक विक्रय हुई। एहन सुंदर रमणीय स्वाति नक्षत्र में बसावल दीवाल गली खाई आदि सो दुख सो जीत योग्य सुप्रमाणा शून्य च स्वाति नक्षत्र निर्मिता प्राकारादि पृथ्वी परिहारिणी देवतायने दिव्य कदली खंड मंडिता हंसमाला प्रतीकाशी शोभिता धवले गृहे अनेकों देवता का मंदिर तथा केरा का समूह सो शोभित हंसक पंक्ति सदृश स्वच्छ घर सो शोभित प्याले नारिकेल की आम्रातकी कपित्थादि रस वृक्ष शोभिता कटहर बकुल तार दाख नारिकेल अमरा कैल आदि रस वृक्ष सो शोभित तथा मालती कुंद चमेली कमल कुरुंत पीपर पियर तथा श्वेत जूही कुब्जक सहित किंकिरात नामक फूल एवं करवीर कनेल गुलाब अशोक चंपा श्वेत कमल नाग केसर बकुल आदि फूल युक्त उद्यान सो शोभित सुवर्ण श्वेत जूथे किंकिराते कुब्जके करवीरे कर्णिकारे पाटलाशोक चंपके अखंड धन धान तथा गाय हाथी घोड़ा आदि सो शोभित वेद पढ़ित गणक शब्द सो पवित्र चौतरा चौबट्टी मंडप वाली सुंदर मैदान सो शोभित वाली मैदान सो शोभित बाल वर्गक खेलेबाक अनेक छोट उद्यान पोखरी कुलबाड़ी कुबेरक अलकापुरी समान सवरत्न सोम पूर्ण महापुरी जाहि में ऋषि तुल्य आचरण युक्त देवता तथा अति पुन्नागर नागबकुले उद्याने शोभिता संपूर्ण धन धान्येन गोधने शोभिता वेदाध्ययन निर्घोषे पवित्रकृत मंडपा वेदिक श्रृंगाटके लंबीष्टन चतुर्भूषिता आराम खंड संकीर्ण तरागोद्यान संकुला धनस्याय रत्नाढ्या अलेखेव महापुरी चंद्रसेनो नृपूयस्याम। ठीक है। पूजक छात्र धर्म में निरत पृथ्वी में प्रजापति तुल्य चंद्रसेन नामक राज छला धनवस्य रत्नाढ्या लेके अलकेव महापुरी चंद्रसेनो नृपूयस्याम समन्विता धर्मेभ्य हृतो नित्यं देवता पूजक छात्र धर्मरत श्रीमान प्रजापति समक्षितो नित्योत्सवमुदिता शंखवादितहिष्वनाम संगीतर्विदग्धेशो प्रेक्षणीय समाकुला स्वरूपे सुवेशे स्वनरनारीजनैर्वृता। राजा में श्रेष्ठ चंद्र सौ पारित रमणीय नित्य नाना तरह उत्सव संयुक्त शंख आदि सुंदर शब्दयुक्त दर्शनीय गायक तथा विद्वान सौ परिपूर्ण सुंदर रूप तथा वेश संयुक्त नर नारी सौ भरले तस्यां पुरजान यथावृत्तं तच्छृणुतुं युधिष्ठिर कस्यचित् द्विजमुख्यस्व कल्याणी धेनुरुत्तमाम्। चंद्रावती नामक नगरी यदि देखने होई वा सुनने होई ताहि पुरी में जे समाचार भेल हे युधिष्ठिर तकरा सुनू। हृष्टा पुष्टा सुपुत्रा च बहुला नाम नामतः गोमंडलस्य मुख्या सा हंसवर्णा घटस्रवा दृढाणा बृहत्तांगी बंधुरा सुनुत्वजा विस्तीर्णजन्मा दिव्या पीनोन्नतपयोधरा सर्वलक्षण संपन्ना सर्वावयव सुंदरी। कोनो ब्राह्मण श्रेष्ठ के सुंदर लक्षण युक्त हृष्ट पुष्ट हंस वर्णा घैर समान थन गो वाली गो समूह में श्रेष्ठ सुंदर नाक वाली समान अंग वाली सुंदर पातल त्वचा वाली विशाल जांघ तथा स्थूल स्तन वाली सब लक्षण संयुक्त सब अवयव सौ सुंदरी नीलकंठा सुभग्रीवा घंटाली मधुर सुना सात यूथ सर्वस्व निर्भयाम वनान्तादिचोद्भूतं गत्वेगी यथा सुखं सान्द्रं सकामं सुरवीं मच्छिनं चलते तृणं। नीलकंठ सुंदर गर्दन मधुर शब्द वाली घंटी संयुक्त बहुला नामक धेनु पुत्रक संग गाय समूहक आगान निर्भय चलनिहारी वन में सुखपूर्वक एक सरिये जाय सघन बिन चरल टटका उत्पन्न घास चले छली। रोहितो नाम तत्रास्ति पर्वतो यमुना तटे अनेक कंदर दरी गुहा सेवितः। तस्य पूर्वोत्तरे भागे घोरे तृण समाकुले संकटे विघ्ने दुर्गे भैरवे रोमहर्षणे। एक दिन अनेक कंदरा झरना आदि सौ युक्त जमुना के तट में स्थित रोहित नामक पहाड़क ईशान्य कोण दिस खूब घास सौ युक्त रोमांचकारी परम भयंकर मृग सिंह समाकीर्णे बहुस्वापद सेविते वलनी वृक्षादिगहने शिवासत निनादिते। अनेक मृग तथा सिंह एवं बहुत हिंसक जंतु सौ सेवित दीवारक भीड़ तथा वृक्ष आदि सौ सघन सैकड़ों सियारक सदस्यों युक्त दुर्गे वस्ते रुद्र कामरूपी नामता व्याघ्र शोणित मांसासी महादंष्टु महाबला दुर्ग स्थान में बहुला पहुंचली। यदि यही ठाम कामरूपी नामक महाभयंकर पैघ दांत तथा महाबली शोणित तथा मांसभक्षी महापर्वत संकासो मेघ गर्भित निस्वनः महागुहादरी वक्त्र तीक्ष्णदंष्टोदखायुध पहाड़ समान मेघ गर्जना सदृश शब्द वाला महागुफा समान मुख तथा भयंकर दांत नख वाला भयंकर बाघ रहित छल। गुरु नाम धर्मात्मा सोगोहिते तथा अच्छन्नाग्रे स्त्रीणे जत्रौ गोधनं परिरक्षति। गोभिल नामक धर्मात्मा गायक हितकारी ग्वाल जे सुंदर घासों गायक रक्षा करैत छलाह। तस्य यूथा परिभ्रष्टा बहुला तृष्ण तृष्णया बहुला तृण तृष्णया चरन्ती व्याघ्रपुरतः साध्वीनु समुपस्थिता। तकरा गायक समूह सो घासक लोभ सो जेल सो फूटली चरित बहुला वही बाघन सम्मुख पहुंचली। आसुद्रंस्नाम व्याघ्र चाब्रवीत। शीघ्र वही गाय पर दौड़ बाघ थमह थमह ई कहलस। व्याघ्रोवाचो बाघ बाजल ममाद्य विहिता भक्षा स्वयं प्राप्ता के ही बहुले स्वयं पहुंचल हमरा सो भक्ष बनावल गेली। अद्य त्वां भक्षयिष्यामि दुर्लभं तत्र जीवितं निस्नेहस्य क्षुधार्तस्य खस्थे काले मोक्षिता। आय हम तोरा खायब, तोहर जीवन दुर्लभ छो। भूख सो व्याकुल स्नेह रहित दिनक छठम भाग में आय तोहर शोणित एवं मांस सो तृप्त होय। विष्णुवाच विष्णु बजला व्याघ्रस्य वचनं श्रुत्वा निष्ठुरं रोमहर्षणं बाघक रोमांचकारी निष्ठुर वचन सुनि भद्ररूपान्वितं बालं चन्द्रबिम्ब समप्रभं द्रष्टुकामासु विभ्रान्ता तृष्णया परिपीडितं। चंद्रमा के बिंब सदृश सुंदर रूपवान दूधक तृष्णा सौ दुखी वत्सम स्मरन् साधेनु स्नेहार्ता गर्गतोन्मुखी दह्यन्ती पुत्रशोकेन बहुला पुत्रवत्सला। छोट बच्चा का स्मरण कर देखबाक इच्छा वाली भयभीत गदगद कंठ वाली रुरोद करुणाम दीनाय निराशा पुत्र दर्शने दृष्ट्वा तो बहुलाम व्याघ्रां क्रन्दमाणां सुदुःखितां। पुत्र हेतु परम दयालु पुत्र हेतु दुखी हुए पुत्र दर्शन सो निराश दुखी बहुला अति करुण काने लगली। वाच वचनं घोरं बहुले किं प्ररोदखी देवाद्य प्रपन्नासि भक्षातुं मे यदृच्छयाम्। अत्यंत दुखी कनैत बहुला के देख काम रूपी बाल भयंकर शब्द बाजल, हे बहुले की व्यर्थ करे छी, आय दैववश अपने हमर भक्ष अहाँ पहुँचे छी। नोरुदत्यासन्त्यावाय तथा ते जीवितं भवेत् विहितं भुज्यते लोके स्वयं प्राप्तासि धेनुके। कानू वा हंसू अहाँ के जीवन नहीं बच सकत। लोक में एहन प्रशस्त भोजन तत्काल जाइत अछि, ताकल जाइत अछि, अहाँ तो स्वयं पहुँचे छी। मृत्युस्ते विहितो देवो वृथा किमनुशोचसि तत्पश्च पुनर्व्याघ्रा किमर्थम रुदसि त्वयाम्। पुनः गाय के कनैत देख आइ अहाँ के मृत्यु निश्चित अछि, व्यर्थ की चिंता करैत छी। पुनः गाय के कनैत देख बाघ पुछलक, अहाँ की हेतु कनैत छी? कौतुकम नेत्र संजातम शेषम कथय सुनः व्याघ्र वचन श्रुत्वा बहुला वाक्यमब्रवीत। हमरा सुनबाक उत्सुकता अछि, अतः हमरा सबटा स्पष्ट कहू। बाघक वचन सुनि बहुला बजली, नो धर्मो नो तपोदानं नो माता न पिता सुतः शक्नुवन्ति परित्रातुं मम दृष्टि पथे गतम्। हमरा दृष्टि में पड़ल व्यक्ति के धर्म तप दान माता पिता पुत्र क्यों नहीं बचा सकैत छथि। कथम तुम गोकुलम गत्वा गोपीजन समाकुलम वृक्षभिरेनारितं वन्यं बाल्यवत्सविभूषितं। कोना तू गोपीजन सौ पूर्ण साधक शब्द सौ युक्त रमणी छोट बाछा सौ घोषित स्वर्ग तुल्य मृत्यु लोकक भूषणं मर्त्यलोकस्य स्वर्गं स्वर्गतुल्यं संशया नित्योत्सव समाकीर्णं गीतवादित्रभूषितं। भूषण सदा उत्सव संयुक्त, गीत बाजा संभूषित। यदाद्यं सर्वभूतानां भूमिशौर्यमनुत्तमं यत्पवित्रं पवित्राणां मंगलानां च मंगलम। जे सब प्राणी के प्रथम अर्थात पालक अनुपम पृथ्वी के स्वर्ग, जे पवित्र पवित्रतम तथा मंगलक मंगलतम। यत्तीर्थं सर्वभूतानां रम्याणां रम्यमुत्तमं समस्त गुण संकीर्णं निष्फलायतनं महत्। सब प्राणी तीर्थ स्वरूप सुंदरोक सुंदरतम अशेष गुण सौ परिपूर्ण ईश्वर का महान आलय। गोपी मंथान शब्देनो बालवत्सलेन च गवाम हुंकार शब्देन यत्र लक्ष्मी विहन्यते। जायठाम गोपी सो कैल दल मंथन शब्द तथा छोट बाछा के शब्द सो एवं गाय के हुंकार शब्द सो अलक्ष्मी विनष्ट होइत छथि। यत्र वत्साहुंकारं सर्वं मातृकांक्षया कुर्वन्ति मातरश्चापि स्नेहाता पुत्रकांक्षया। जाहिठाम माता के प्रतीक्षा में बाछा करो हुंकार शब्द तथा मायु स्नेह सो आर्त पुत्रक आकांक्षा सो हुंकार करैत छथि। यद गोपी पारितम सूर्य बाहुद्रिकृतसमैः प्रेरित नृत्य संलापेर बलगीता स्फुटनादिभिः। जे बहादुर वायुद्ध सो समकनिहार ग्वाल संरक्षित तथा नाच गान विविध भाषण तथा गोरक्षक शब्द सो शब्दायमान। इतस्ततः स्थितैर्वत्सैः क्रीडमाने समन्ततः सौरोवद्राजते गोष्ठं चलितभिरीव पंकजे। तथा जहां तहां खेलाइत बाछा सो कपैत कमल सो शोभायमान सरोवर सदृश। तत्सिन्निकेतनं रम्यं मातरं भ्रातरं सुतं दृष्ट्वा सखीजनं भूय कथं प्रत्यागमिष्यसि। वही बथान के तथा माता भ्राता पुत्र एवं सखी समूह के देखी देख तू पुनः फिर अयवह। तत्सिन्निकेतनं रम्यं मातरं भ्रातरं सुतं दृष्ट्वा सखीजनं भूय कथं प्रत्यागमिष्यसि। वही बथान के तथा माता भ्राता पुत्र एवं सखी समूह के देख तू पुनः फिर अयवह। पंचभूतानि मे भद्रे पिबन्तु रुधिरं तव नो निरासानि भूतानि वाङ्मात्रेण करोम्यहम्। हे भद्रे, हमर पंचभूत तोहर शोणित के पिबत, केवल तोरा वचन मात्र सँ एहि पांचो भूत के हम निराश नहीं कहि सकैत छी। बहुलोवाच, सिंहक ई वचन सुनि बहुला कहलनि, प्रथमं सूतवत्साहं मृगेन्द्र प्रथमं सूतवत्साहं मृगेन्द्र शृणु मे वचः दृष्ट्वा सखीजनं भूगोपांस परिरक्षिकान्। हे मृगराज, हम प्रथमे बच्चा के उत्पन्न कयने छी, कृपया हमर वचन सुनू। सखीजन तथा रक्षा केनिहार गोप गोपीजनमुपामन्त्य जननीं च विशेषतः सपथे रागमिष्यामि मनसि यदि मुञ्च माम्। एवं गोपीजन और विशेष रूप से माता के देख पुनः शीघ्र आबि जायब। यदि अहाँ के पुनः अथवा संदेह अछि तो यदि अहाँ के पुनः अयबामे संदेह अछि तो हम शपथ करैत छी, यदि ते संशिवोष्माकं सत्थागमनं प्रति पादे स्पृशन्ति मेघाश्च शिरोर्भिन्नमन्ति च। जे केओ पैर सँ गाय बलद के छुबैत छल किंतु माथ झुकाय प्रणाम नहि करैत छल तकरा पाप सँ हम लिप्त होई। यदि पुनः नहीं आबी तेषां पापेन लिप्येऽहम् अहं यद्यहं नागमे पुनः विभार्य पुरुषो यत्तु पादेकां परित्यजेत्। दू स्त्री वाला पुरुष यदि दू सँ एक के छोड़ि दैत तकरा पाप सँ हम लिप्त होई यदि पुनः नहीं आबी। तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः यत्पापं ब्रह्महत्यायां पितृमातृवधे च। ब्रह्महत्या तथा माता पिता हत्या में जे पाप ताहि पाप सँ हम लिप्त होई यदि पुनः नहीं आबी। तस्य तेन पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः यत्तु बालं बलिवर्गं विष्णुं बाहुवेद्बलं। जे केओ बलवान बलदक संग अयोग्य बाछा के हर गाड़ी में जोड़ैत छथि तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः गृहे यस्य गतं मित्रं निराशं प्रति गच्छति तकरा पाप सँ लिप्त होई यदि पुनः नहीं आबी। जकरा घर में आयल मित्र सत्कार नहीं पाबि निराश फिर जाइत तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः ब्राह्मणान् च निन्दन्ति रागाद्वेषाच्च वै नरा तकरा पाप सँ लिप्त होई यदि पुनः नहीं आबी। जे मनुष्य राग वा द्वेष सँ ब्राह्मणक निंदा करैत छथि। तेषां पापेन लिप्यामि यद्यहं पुनः यत् पापं लुब्धकानां तु म्लेच्छानां वरदायिनां। तकरा पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी व्याधता विपदाता म्लेच्छक जे पाप। तेषां पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः सत्कृत्वा कन्यां द्वितीये दातुमिच्छति। ताहि सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी एक बेर कन्यादान कर पुनः दूसरा के देबाक इच्छा केनिहार कम। तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः कथायां कथ्यमानायां यो विघ्नं समाचरेत्। जे पाप ताहि सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी कहल जायत कथा में विघ्न केनिहारक। तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः गृहे विद्वान् निराशा प्रतिगच्छति। पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी जकरा घर आयल विद्वान अतिथि सत्कार नहीं पाबि फिर जायत। तेन पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः यस्तु देवजातीनां देवानां च निन्दकः। ताहि गृहस्थक पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी जे केओ देवता तुल्य आदरणीय जन ब्राह्मण तथा देवता के निंदा केनिहार। तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः सूतके पापं परद्रव्यापहारिणां। तकरा पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी जन्म वा मरण जन्य अशौच युक्त व्यक्ति के धन चोरनिहारक। तेषां पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः विद्या धातुस्तथा पितृ शुश्रूषां नो करोति। जे पाप ताहि सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी विद्या पढ़निहार तथा माता पिता के सेवा जनी करैत छथि। तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः एकाकी विष्णुस्नाति यः कवित पुरुषागमः। तकरा पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी जे केओ अधम पुरुष नुकाय एकसर मधुर खाइत छथि। तेन पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः कौमारं चैव भर्तारं या नारी मन्यते। तकरा पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी जे स्त्री अपन कुमारावस्था तथा पतिक अपमान करैछ। तस्याः पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः निक्षेपं भरते यस्तु विश्वासे मानवः। तकरा पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी विश्वास सँ राखल जिम्मा में वस्तु के केनिहार मनुष्यक। तेन पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः उद्दिष्टश्चैव ते यः साक्षी ह्यनृतं भाषते च। पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी गवाही में मानल मिथ्या बजनिहार व्यक्ति के। तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः वासुदेवं परित्यज्य यो वासुदे यो देवं वासुदे। पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी विष्णु के छोड़ि अन्य देवता के उपासना केनिहारक। तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः विपुलं चैव भर्तारं या नारी मन्यते। पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी संभोग सुख सँ वंचित पतिक अनादर केनिहार। तस्याः पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः गोधनस्य त्रिखादस्य यो विघ्नं समाचरत्। स्त्री पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी पियासल गाय के पानि पीबा में विघ्न केनिहारक। तस्य पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः यत्पापं निन्दायां यत्पापं तीर्थनिन्दने। पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी प्रशंसनीय ब्राह्मण क्षत्रिय वैश्यक निंदा तथा तीर्थक निंदा में जे पाप। तेन पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः संध्याहीने व्रतभ्रष्टे विप्रे ताहि सँ लिप्त होय यदि हम पुनः नहीं आबी संध्या विहीन तथा व्रत सँ च्युत एवं वेद विहीन। यत् पापं तेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः एक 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 स्पोद के ग्रामे वेदध्वनि वजते। ब्राह्मण पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी एक मात्र कूप वाला था वेदध्वनि सँ वर्जित। यत् पादं तेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः शीतभीतास जे विप्रा रणभीतास क्षत्रिया। ग्राम में बात करबाक पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं हम पुनः नहीं आबी जाड़क भय सँ स्नान नहीं केनिहार ब्राह्मण तथा युद्ध सँ भयभीत क्षत्रिय के। लुब्धकेश्च यत् पाप तेषां पापेन लिप्यामि यद्यहं नागमे पुनः लुब्धकेश्च यत् पापं तथा भूहरणेऽपि च। पाप सँ लिप्त होय यदि पुनः नहीं आबी व्याधता पृथ्वी हरण केनिहारक। तेन पापेन लिप्यहं नागच्छेम पुनर्यदि स्वाम्यर्थे परिपूरित्यं तथा युद्धपराङ्मुखः। पाप सँ लिप्त हुई यदि पुनः नहीं आबी वेतन देनिहार मालिक के कार्य हेतु पठावल कार्य नहीं केनिहार था युद्ध सँ भागनिहार के। तस्य पापेन लिप्यामि नागच्छेम पुनर्यदि इत्येते पातके भूरे नागच्छामि दा पुनः। पाप सँ लिप्त हुई यदि पुनः नहीं आबी यदि कोनो नहि आबी तो एहि प्रभुक घोर पातक सँ घोर नरक में पड़े ताहि में कोनो संदेह नहीं, ताहि में कोनो संदेह नहीं। पतिष्यामि नरके नाथ संशया वृद्ध्वा संपत्तिं व्याघ्र पुनर्वचनं ब्रवीत। घोरम एहि प्रभुक घोर पातक सँ घोर नरक में पड़े ताहि में कोनो संदेह नहीं। बहुलाक एहि प्रकारक शपथ सँ विश्वास को बाघ पुनः बजला। जाता संप्रत्योस्माकं शपथे बहुले त्वयि कदाचिन् कदाचिन् मन्यसे गत्वा मूर्खोऽयं वञ्चितो मया। बहुले अहाँक एहि शपथ सँ हमरा अहाँ पर पूर्ण विश्वास भेल, किंतु यदि अहाँ एहिठाम सँ जाय कदाचित ई नहि बुझी जे हम मूर्ख के भनहि ठकि अयलहुँ। अत्रापि केचिद्भूते शपथैर्नास्ति पातकं प्राणत्यागे समुत्पन्ने श्रद्धातव्यं नो च त्वया। एहि संसार में नास्तिक अपना के पंडित बुझनिहार क्यों कहैत छथि जे प्राण संकट में फूसि बाजब पाप नहीं थिक, जकरा वचन पर विश्वास नहीं करब। लोकेस्मिन् नास्तिकाः केचिन् मूर्खाः पंडितमानिनः ब्राह्मयन्ति च ते बुद्धिं चक्रारूढं मृगं यथा। अपना के पंडित बुझनिहार नास्तिक अहाँक बुद्धि के चाक पर राखल माटि जकाँ घुमाओत। तद पक्ष हेतु दृष्टान्ते ज्ञानावृत चेतसा भ्रामयन्ति न शुद्रा कुसुस्त्याग गमदर्शनात्। शुद्ध मनुष्य को शुद्ध वेद तथा शास्त्रक वचन सुनाए अज्ञान सँ आच्छादित बुद्धि वाला पक्ष साथ हेतु दृष्टांत सँ लोकक बुद्धि के घुमा दैत छथि। अतथ्यान्यपि तथ्यानि दर्शयन्ति पेशलाः सवे निम्नतानेव चित्रकर्म विदो जनाः। दृष्टांत में अति निपुण असत्य के सदृश सत्य सदृश देखबैत छथि, जेना निपुण चित्र बनौनिहार सब स्थान में ऊंच नीच जकाँ देखबैत छथि। प्रायः कृतार्थो लोकोऽयं मन्यते नोपकारिणं कार्यार्थं भजते लोको नो लोकः पारमार्थिकः। प्रायः अपन कार्य सिद्ध भेला पर उपकारी व्यक्ति के स्मरण नहीं रखैत छथि। अतः ई संसार स्वार्थ परायण स्वार्थ हेतु ककरो सौमिति करैत अछि। वस्तुतः ई लोक पारमार्थिक नहीं थिक। वत्सः क्षीरक्षयं दृष्ट्वा स्वयं त्यजति मातरं न तं पश्यामि लोकेऽस्मिन् कृते प्रतिकरोति यः। माता में दूधक अभाव देख बाछा स्वयं माता के छोड़ि दैछ। संसार में एहन लोक दृष्टिगोचर नहीं जे उपकारी व्यक्ति के प्रत्युपकार करथि। सर्वस्व ही कृतार्थस्य मतिरन्या प्रवर्ते ऋषिदेवासु नरे सफलता कार्य सिद्धये। अपन प्रयोजन सिद्ध भेला पर लोकक बुद्धि बदलि जाइत छै। ऋषि देवता असुर मनुष्य स्वार्थ सिद्धि हेतु परस्पर बहुतो शपथ कयलनि। कृता परस्परं पूर्वं तान्न मन्यामहे वयं सत्येनार्थपेजसु देवता गुरु सन्निभौ। देवता तथा गुरु समीप में जे केओ ककरो सत्य सँ साथ दैत छथि तस्य देवसतो राजा धर्मस्यार्थं कृन्तति। माते बुद्धिर्भवेदेवं सत्थैरेव वञ्चितः। देवता तथा गुरु समीप जे केओ ककरो सत्य सँ साथ दैत छथि तकर धनक आधा हिस्सा धर्मराज काटि दैत छथि। हे बहुले, अहाँक बुद्धि एहन नहि हो जे शपथ सँ हम ठकि लेलियनि। तेनेदं दर्शितं सर्वं यथेष्टं कुरु साम्प्रतम्। अतः ई बुझाओल आब जे चाही से करू, बाघक वचन सुनि। बहुलो वाचो बहुला बजली एव महाव्याघ्र कस्त्वां वञ्चितुं क्षमा। हे महाभाग, अहाँ सब सत्य से कहल अहाँ के वंचित कऽ सकैछ, अहाँ के के वंचित कऽ सकैछ। आत्मैव वंचितस्ते यः परम परम वंचिष्यति नास्ति भूमि समं दानं नास्ति दान समो निधि। जे दोसरा के वंचित करैछ से स्वयं वंचित होइछ। भूमिदान समान कोनो दान नहीं तथा दान समान कोनो खजाना नहीं। नास्ति सत्य समो धर्मो नापातकम परम अपवादो वेदेनो येन च प्रत्यो वेद। सत्य समान कोनो धर्म नहीं तथा मिथ्या समान कोनो पातक नहीं। जकरा सँ धर्म में बाधा हो तथा लोक में अविश्वासक प्रचार हो। नरके गम्यते तेनो नो तत्कर्म समाचरेत से नरकगामी होइछ। अतः एहन कार्य नहीं करबाक चाही। बहुला के सत्य निरत वचन सुनि बाघ बादल व्याघ्र वाचो बहुले गच्छ पश्चात तुम पुत्रकम पुत्र वत्सले। हे पुत्र वत्सले, अहाँ जाओ। मातरम भ्रातरम दुष्प्रा सखीन स्वजन बांधवान पुत्र के दूध पान कराए था पुत्रक माथ सुनी माता भाई सखी का अन्य बंधुजन के देख सत्यमेवाग्रता कृत्वा शीघ्रमागमनं कुरु। सत्य के ध्यान में रखे शीघ्र आबि जाओ। भीष्मोवाचो भीष्म युधिष्ठिर के कहलनि एवं संप्रत्ययं कृत्वा बहुला सत्यवादिनी सत्यवादिनी बहुला एहि प्रकार विश्वास दियाए अनुज्ञाता मृगेन्द्रेण प्रयाता पुत्रकं प्रति अश्रुपूर्णमुखी दीना वेगमाना असुदुःखिता बाघ स्व आज्ञा पाबि पुत्रक समीप गेली नूर भरल मुखवाली अत्यंत दुखी कपई। कुलग्रीव सबं तत्रा पस्का शोकसागरे करणी पंक लग्ने व विजने वन गोचरे बाघ स्व भीत हरणी सदृश शोक सागर में निमग्न निर्जन वन में दलदल में फसल हस्तिनी सदृश असक्ता परित्राणे विलपन्ते मुहुर्मुहु अथ सागोकुले गत्वा बहुला अद्भुत विक्रमा अपना रक्षा में असमर्थ बराबर विलाप करे अद्भुत पराक्रम वाली बहुला बखान में जाए दृष्ट्वा सुतं तु कुसन्तं त्वरिता प्रेयोतदा उपसर्परितां वत्सो वात्मर्याकुले क्षणं भूख सँ कड़ित पुत्र के देख दौड़ पुत्रक समीप गेली नूर सँ पूर्ण आँखि वाली बहुला के पाबि संप्राप्ते मातरं वत्स शंकित परिपृच्छति शंकायुक्त बाछा माता बहुला के पूछलनि। वत्स वाचो बाछा बाजल शोकार्ता दृश्यते मातर मन्ये किमति दुर्मना। हे माता आइ अहाँक शोक सँ पीड़ित दुखी मनवाली बुझल जाइत छी। न ते पश्यामि सौम्यत्वं दुखिते वादिलक्ष्यसे उद्विग्ना चापते दृष्टि भीत भीते दृश्यते। अहाँक प्रसन्नता नहीं अहाँक प्रसन्न नहीं देखैत छी किन्तु दुखित लक्षित होइत छी। घबरायल अत्यंत भयभीता अहाँक आँखि देखल जाइत अछि। बहुलो वाचो पुत्रक वचन सुनि बहुला बजली पुत्र स्तनमेद्य कारणं यदि पृच्छसि आगताहं तव स्नेहाय कुरु तृप्तिमित्येक्षितम्। हे पुत्र आइ हमर दूध पान करू। यदि कारण पूछै छी तऽ केवल अहाँक स्नेह सँ आयल छी, इच्छानुसार पीब तृप्त हो। अपस्थिरं पुत्र दुर्लभं मातृदर्शनम् एकाहमपि पीत्वा रे प्रत्युखे कस्य पातसि। हे पुत्र दुर्लभ माता की अंतिम दर्शन थी, आइ एखन हमर दूध पीबि प्रातः काल कदर पान करब। मया हि पुत्र गंतव्यं सपथे लागता हियं काम रूपस्य व्याघ्रस्य दातव्य मातृ जीवितम्। हे पुत्र हम शपथ कय आयल छी, पुनः शीघ्र काम रूप बाघ निकल जाय अपन जीवन देबाक अछि। बहुलाया बजा सुत्वा वत्सो वचनब्रवीत। माता बहुला के वचन सुनि वत्स वाचो बाछा बजला अहं च तत्र यास्यामि यत्र त्वं गन्तुमिच्छसि। हे माता माता अहाँ जतय जाय चाहैत छी हमहूँ ततय जायब। श्लाघ्यं हि मरणं मह्यं त्वया सह न संशया अथवा तिष्ठ मातस्त्वं सत्था सन्तु ते मम। अहाँक संग हमरो मरण वांछनीय थी, कोनो संदेह नहीं। अथवा हे माता अहाँ एतय रहू, अहाँक शपथ हमर शपथ बुझल अहाँक शपथ हमर शपथ बुझल जाय। जनन्या विप्रयुक्त स्वजीविते किं प्रयोजनम् अनाथ यस्य बनेत्य नित्यं को मे नाथोषधि। माता सँ विहीन बच्चा के जीवन के की प्रयोजन, वन में अनाथ हमर के पालक होयत। नास्ति मातृ समो बंधुर बालानां स्तनपायिनां नास्ति मातृ नाथो विखमे पर्युवस्थिते। दूध पीनिहार बच्चा के माता सदृश दोसर बंधु वा कठिन परिस्थिति में माता सदृश क्यों पालक नहीं। नास्ति मातृ समं स्नेहो नास्ति मातृ समं सुखम नास्ति मातृ समो देवो लोके परश्च परत्र च। माता स्नेह सदृश स्नेह माता स्नेह सदृश स्नेह माता सँ भेनिहार सुखक सदृश सुख नहीं तो माता के सदृश देवता एहि लोक वा परलोको में भेटनिहार नहीं। शतं पितॄणां हित्वापि माता मात्रा जीवन्ति जन्तुमाः एक नः परमो धर्मः प्रजापति विनिर्मितः। पिता रहित असंख्य जन्तु माता सँ पालित जीवित जीवैत छथि, अतः हमर ई धर्म ब्रह्मा सँ बनाओल अछि। सह गच्छन् ये मातुस्ते यान्ति परमां गतिं मासान् रसोदरस्थान या धृत्वा शूले समाकुला। जे केओ माता के संग जाइत छथि से परम गति प्राप्त करैत छथि। जे माता 10 मास धरि पेट में स्थित बालक के राखि अनेक कष्ट सँ व्याकुल वेदने वृद्धे दुखे प्रसूयन्ते विमूर्छिता स्तन्यं चामृतवदत्वा गोपायन्ति च वत्सला। वृद्ध दुख सँ मूर्छित भय बालक के उत्पन्न करैत छथि, परम दयालु अमृत सदृश अपन दूध दूध गए रक्षा करैत छथि। मलमूत्रमयी पंक्ति लग्ना स्नेहादिवर्धते प्राणैरपि प्रियान् पुत्रान् मन्यन्ते सुदवत्सला। मल मूत्रमय पंक में लागल स्नेह सँ पालन के निहारी पुत्र पर परम दयालु पुत्र के प्राणों सँ अधिक प्रिय बुझैत छथि। कस्तासाम निष्कृतिं यातुं शक्तो वर्षदैरपि एक धर्मो मम मतो माता पुत्र देवतम। सैकड़ों वर्ष में ताहि माता के बदला चुकेबा में के पुत्र समर्थ भऽ सकैछ? हमरा बुद्धि में सबसँ श्रेष्ठ धर्म ई जे माता पुत्र परम देवता वा भाग्य थिकी। बहुलोवाच बहुला बजली ममेव विहितो मृत्यु नो त्वं मांगन्तुमर्हसि नो जीवित अन्य जीवेन मृत्यु स्यादन्य मृत्युनाम। मातृभक्तिपूर्ण पुत्र वचन सुनि बहुला बजली, हे पुत्र, हमरे मृत्यु संप्रति विहित अछि, अहाँ हमर संग नहीं जा सकैत छी। दूसरा के जीवन से क्यों नहीं जीव सकैछ, दूसरा के मृत्यु से क्यों मरियो नहीं सकैछ। अपश्चिम पुत्र मातृ संदेश उत्तमम अनुतिष्ठत्व मधुवाक्य मद मे तच्छुश्रूपणम परम। हे पुत्र, माता की अंतिम उपदेश बुझि हमरा वचनक पालन करू, यह हमर परम सेवा थी। तेन लोभेन विचरण प्रमादं मा करिष्यसि प्रमादात् सर्वभूतानि विनश्यन्ति न संशय। घातक लोभ सँ वन में घुमैत कखनो असावधान नहीं होयब, असावधानी सँ सब प्राणी विनष्ट होइछ, कोनो संदेह नहीं। न च लोभेन कर्तव्यं विषमस्थं दृढं क्वचित् लोभाद् विनाशः सर्वेषामपि लोके परतुचो। कठिन स्थान में बहर घास के कदाच लोभ सँ नहीं चलब, एहि लोक तथा परलोक में लोभे सँ सभक विनाश होइछ। समुद्र मडबी दुर्गे विशन्ति लोभ सम्मोहिता लोभाद कार्यमत्युग्रं विद्वान् अपि समाचरेत्। लोभ सँ विमोहित समुद्र तथा घोर वन आदि दुर्ग स्थान में प्रवेश करैत छल तथा विद्वानो लोभ सँ अकर्तव्य करैत छथि। लोभात्मातो वापि द्वाभ्यां संक्षीयते च तस्मात् लोभं कुर्वीत प्रमादं च विशेषतः। लोभ तथा असावधानी एहि दुनू सँ संसार नष्ट होइछ, अतः लोभ तथा विशेष रूप सँ असावधानी नहीं करबाक चाही। आत्मा ही सत्यं पुत्रं रक्षितव्यः प्रयत्नतः सर्वेभ्यः स्वापदेभ्यश्च म्लेच्छ चौरादि संकटात्। हे पुत्र, सदा यत्न सँ हिंसक तथा म्लेच्छ चोर आदि सँ अपन जीवन रखनी थिक। विपरीतानि चित्तानि विज्ञायन्ते हि पुत्रक। हे पुत्र, यथा पक्षी तथा सर्प योनि में उत्पन्न एक ठाम वास कयनिहारोक चित्त विपरीत बुझल जाइछ। नदीनां च नखीनां च शृंगीणां शस्त्रपाणिनां विश्वासो नैव कर्तव्य स्त्रीकुलादिकुलेक्ष। नदी तथा नख एवं सिंह वाला जंतु तथा शस्त्रधारी एवं स्त्री और राज खानदान पर विश्वास नहीं करबाक चाही। विश्वासो नैव कर्तव्य स्त्री कुलादिकुलेक्ष। धोखा देनिहार अविश्वस्त पर विश्वास नहीं करी तथा विश्वास योग्य व्यक्तियों पर अति विश्वास नहीं करी, यतः विश्वासी व्यक्ति से उत्पन्न भय मूलों का नाश करेछ। नो विश्वसे स्वदेहेऽपि चरस्याति विचेतसा गावः पश्चिम निर्गन्धेन राजनश्चार चक्षुषान्। अपना शरीर पर तथा अति चंचल मन पर विश्वास नहीं करना चाहिए। पशु वर्ग नाक सौ तथा राजा गणक गुप्तचर रूपी आँख सौ देखैत छथि। शास्त्रेण पंडिता सर्वे ज्ञानेन योगिना नेकस्तिष्ठेत बने गुरी धर्म को विचिंतित। तथा पंडित लोकनि शास्त्र सँ और योगी लोकनि ज्ञान दृष्टि सँ देखैत छथि। घोर वन में एकसर नहीं रहबाक चाही तथा धर्मक चिंतन एकांत में एकसर करबाक चाही। न चोद्वेगस्त्याकार्य सर्वस्य मरणं ध्रुवं यथाहि पथिकः कस्य छाया मासित विश्रमेत। सभक मरण अनिवार्य होइत छै, अतः हमरा मरण हेतु अहाँ दुखी नहीं होयब। जेना कोनो यात्री वृक्षक छाया में विश्राम करैछ। विश्रम च पुनर्गच्छेत् तद्वद्भूत समागम यत्रानित्यं कृष्णं तत्रैकः सूचिते पथम्। विश्राम कय पुनः चल जाइत अछि। प्राणीक संसार में आयब तादृशे बुझबाक चाही। जाहि ठाम संपूर्ण संसारे विनिश्चल अछि ताहि में एकक हेतु कथी लय सोचैत छी। तस्मात् शोकं समुत्त्यज्य मरुवाक वनपार्य विद्या वृद्धां तपो वृद्धां सेवश्च तथा जुवान्। अतः शोकक परित्याग कय हमरा वचनक पालन करू। विद्या श्रेष्ठ तथा तपस्या में श्रेष्ठ एवं स्वभाव से सरल व्यक्ति के संसर्ग करू। नो स्थातव्यम न गंतव्यम नो वक्तव्यम कदाचन सर्वथा प्रयाता तो त्रिविधम निहि प्रयोजनम। हे तात, अहाँ कतौ घास चरब, अहाँ कतौ बास करब तथा जायब अहाँ एवं किछु बाजब, ई तीन काज बिना प्रयोजन नहीं करब। एवं एवं आघायतम वत्समवधिः च मूर्धनि शोकेन महताजता वाष्पर्याकुलीक्षर बाछा के एहि तरह बुझाय सुनि माथा चारि महान शोकित नूर भरल आँखि वाली निःश्वसन्ति च नागी और पुत्रहीनं जगच्छून्यं पश्यन्तं देव सारवत। सर्परी सदृश बेर बेर गर्भ तथा दीर्घ सांस लैत पुत्रहीन संसार के शून्य देखैत बहुला आंधिर जकाँ भेली। अपुत्र से जगत शून्यम पुत्र से गृहिणी किम पुत्रेण जीयते लोक सुतरेखा सनातनी। अपुत्र हेतु संसार शून्य तथा अपुत्र के घर सँ की प्रयोजन, पुत्र द्वारा ई लोक परलोक जीतल जाइछ, ई सनातनी श्रुति अछि। विलप्त बहुला पुत्र वाचेदम पुनर्वचः नास्ति पुत्र समं स्नेहो नास्ति पुत्र समं सुखम इत्यादि बहुत विलाप कय बहुला पुनः पुत्र के कहलनि, पुत्र सदृश स्नेह तथा पुत्र सदृश सुख, नास्ति पुत्र समा प्रीति नास्ति पुत्र समागति विलप्त बहुला पुत्र स्नेहेन वीक्षति एवं पुत्र समान प्रीत और पुत्र समान गति नहीं इत्यादि विलाप के अति स्नेह सँ पुत्र के देखै बहुला कहलनि। और चंदनम खलु शीतलम पुत्र गात परिकुंद चंदनादपि शीतलः। संसार में लोक मिथ्या कहैत अछि जे चानन शीतल होइछ, पुत्रक शरीरक आलिंगन चाननो सँ शीतल होइछ। भीष्मवाच भीष्म युधिष्ठिर के कहलनि, इति पुत्र गुणानुक्त्वा संनिरीक्ष्य मुहुर्मुहुः स्वमात्रं सखीं गोपां स्वर्माणाभ्युपायत। एहि प्रकार पुत्र के गुण वर्णन कय तथा बेर बेर देख शीघ्रता सँ अपन माय तथा सखी एवं स्वपालक के कहलनि। बहुलोवाच बहुला बजली यूथस्यागे चरन्तीं मामुत्ससारभिरारिपः मुक्तां तेन सपथि गोकुलं तुम व्रजन्ति वै। गो समूह के आगा चलित हमरा नाश कर हेतु बाघ पहुंचल, ओकरा सँ अनेक शपथ कय छोड़ि गेलहुँ जे देश अहाँ बथान जाउ। सात दशु सुतम दुष्टुम मातरम गोकुलम कुलम आगता सत्यवाक्येन पुनर्यास्यामि तत्र च। सिंह सँ छोड़ि ओतऽ सँ हम पुत्र my तथा बथान देख हेतु अयलहुँ, सत्य वचन सँ पुनः ओतऽ जायब। माता क्षमस्व तत्सर्वं बालिशाद्य कृतं मया न्यासस्त्वायं दोहित्र किमन्यते ब्रवीम्यहम्। हे माता, मूर्खतावश हमरा सँ जे किछु कयल गेल तकरा क्षमा करू। ई नीत अहाँके जिम्मा राखल, ई नाति अहाँके जिम्मा राखल जाइछ, अधिक हम की कहू। विपुले चंपके दारे भद्रे स्वभिमालिनी वसुधारे प्रियनंदे महानंदे घटस्रवे। विपुल चंपक दार भद्र सुरभिमाली वसुधार प्रिय नंद महानंद एवं घटस्रव के प्रति कहलनि, अज्ञानाज्ञानतो वापि दुःखं किञ्चिदप्रियं तद् क्षमस्व महाभागे चानदर्पकृतं मया। अनजान था जानि कऽ जे किछु अप्रिय बाजल गेल तथा जे किछु अपकार कयल गेल, हे महाभागे तकरा क्षमा करू। सर्वा सद्गुरुपेता सर्वलोकस्य माता सर्वासां हिनारतं रक्षध्वं मम बालकम्। सर्वगुण सँ संपन्न अहाँ सब सकल संसारक माता छी, अतः सभी शरण में जे हमरा बालकक रक्षा करू। अनाथं बलं दीनं रुदन्तं मम बालकं मातृशोकाय संतप्तं भगिन्या पालयिष्यत। अनाथ दुर्बल दुखी माता के शोक सँ संतप्त पतित हमरा बालक के हे बहिनगण रक्षा करब। भगिनी नामयं पुत्र साम्प्रतं तु विशिष्ट बालो बलिः सर्वाभिपोख्यः पाल्य स्वपुत्रवत्। एहि समय विशेष रूप बहिन लोकनिक ई पुत्र थिकाह। अति बच्चा ई सब ई अहाँ सबसँ अपना पुत्र बच्चा क योग्य तथा पोषणीय पालनीय थिकाह। चरन्तं विष्णुस्थाने गच्छन्तं परगोकुलम् अकार्ये प्रवर्तन्तं सख्यस्थं वारिष्यत। हे सखीगण, घातक लोग सो भय स्थान में जाए तो दोसर गायक समूह में जाए तथा अकर्तव्य में वर्तमान एहि पुत्र के मना करब। परपुत्रेषु पुत्रे च यासां चित्तं समं भवेत् तासु धन्या कृतार्थास्तावेत्त्रैलोक्य मात्रा। अपना पुत्र तथा दूसरा पुत्र में जनिक चित्त समान होइत अछि से धन्य तथा कृतार्थ लोकक माता थिकी। मोदन्ते देवलोके कुशुभाकुनिकृताम्बरा या पालयन्तानाथांश्च परपुत्रांश्च कुर्वत्। जे अनाथ दोसराक पुत्र के स्वपुत्रवत पालन करैत छथि से शेष पुण्यात्मा लोकक संग स्वर्ग लोक में आनंदित होइत छथि। तस्मादनाथं स्वमत्पुत्रं पुत्रवत्पालयिष्यथ क्षमध्वं सुमहाभागा यास्यामि वनगोचरम्। अतः अनाथ हमरा पुत्र के पुत्र सदृश पालन करब, हम बोल जाय, क्षमा करू। नैविचारस्मत्कृते कार्यो मनु सख्य कथञ्चन यतः स्थितस्य सर्वेभ्यः स्थियं ममाग्रतः। हमर सखीगण हमरा लेल कोनो तरहक क्रोध नहि करब, यतः संसार में स्थित सभी भरण सम्मुख उपस्थित रहैत छैक, सभी मरण सम्मुख उपस्थित रहैत छैक। श्रुत्वा तु बहुला वाक्यं माता सख्यस्य विह्वला विषादं परमं जगमुद्विजस्य विह्वला। बहुलाक वरुण वचन सुनि बहुलाक माता तथा सखीगण अत्यंत दुखी एवं विह्वल भऽ बजली। अहु अति आश्चर्य के विषय जे बहुला गोभक्षक बाघक वचन के महान बुझैत सत्यवाक्य सँ भयंकर बाघ युक्त बन जेबा हेतु उद्यत छथि। अहोसु महदाश्चर्यं यद् व्याघ्रवचनं मात्र प्रवेष्टुं जनानां बहुला सत्यवाक्यतः सप्तेस्म वाक्येन वञ्चितव्यो यतो भवितव्यं प्रयत्नेन गम्यते तत्क्षणं पुनः। जकरा सँ भय उपस्थित हो अनेको शपथ एवं सत्य वचन सँ ओकरा वंचित करबाक चाही, ई नीत अछि। तखन बहुला की हेतु जाइत छथि? बहुलेनैव गन्तव्यं धर्मोऽयं कस्मतस्ततः येन जायं पुनः सुतं त्यक्त्वा कर्मण्यलोभेन गम्यते। हे बहुली, अहाँ की नहीं, अहाँके नहीं जयबाक चाही। ई कोन अहाँके धर्म में अति छोट पुत्र के छोड़ सत्यक लोभ में जाइत छी? अत्र गाथा पुरा गीता धर्मवेदभिः प्राण त्यागे समुत्पन्ने सत्थे नास्ति पातकम। धर्म जाननिहार ऋषि लोकनि सँ ई गाथा प्राचीन समय में कहल गेल अछि जे प्राण संकट में शपथ सँ पाप नहि होइछ। उद्वाह काले संप्रयोगे प्राणाते सर्वधनापहारे द्विजस्यार्थे नितम वदेयु पंचनतान्याहृपातगानि। ककरो विवाहक हेतु, रतिक हेतु, प्राण संकट में, धनक सर्वनाश स्थिति में, ब्राह्मण के लाभ हेतु मिथ्याबाजी, एहि पांच स्थिति में मिथ्याबाजक पाप नहीं ठीक। उक्ते नृते भवेद्यत्र प्राणिनां परिरक्षणम् अनृतं तत् सत्यं स्यात् सत्यं सत्यमपि नृतं भवेत्। मिथ्या बाजला सँ जतऽ प्राणी के रक्षा हो ओ मिथ्या सत्य थीक तथा जाहि सत्य सँ ककरो हत्या हो ओ सत्य मिथ्या थीक। यद्भूतम् अत्यन्तं तत्सत्यमितरं कामिनी विवाहे तु गवामो तीर्थावरे। जाहि सँ प्राणी के हित हो से सत्य, जाहि सँ अहित हो से मिथ्या बुझक चाही। कामातुरा स्त्री प्रति तथा विवाह में खेत में गाय के खायल हेतु। ब्राह्मणाभ्युपत्तो च सप्तैर्नातिपातकं सर्वस्व हरणे हास्य वैश्याणां प्राण संशये। ब्राह्मणक लाभ हेतु शपथ सँ पाप नहि होइछ। सर्वनाश सर्वस्वनाशक संभव में वेश्याक संग हास्य में प्राण संशय में। भूविजाते विवाहे च सप्तैर्नास्ति पातकं। गाय तथा ब्राह्मणक हित विवाह में शपथ सँ पाप नहि होइछ। बहुलो वाचो बहुला बजली परीखां प्राण रक्षार्थी बलेवानानृतं वच। दूसराक प्राण रक्षा हेतु मिथ्या वचन बाजक चाही। नात्मार्थमुत्सहे वक्तुं स्वर्गमप्यनृतं वच। एका प्रसूयते जन्तुरेक तव प्रलीयते। अपना हेतु कनेको मिथ्या वचन बाजऽ नहि चाहैत छी। प्राणी एकसरे उत्पन्न होइछ तथा एकसरे मरैछ। एकस्तु भुङ्क्ते सुकृतम् एकथाप्नोति दुष्कृतम् वदन्ति मुनिया सर्वे नानृतात्मातकं बलम्। तथा एकसरे स्वकृत शुभकर्म तथा दुष्कर्मक फल होइछ। मुनि लोकनि कहैत छथि जे मिथ्या सँ बढ़ि पाप नहि। ततः पापतरं नास्ति तस्मादन्यं वदाम्यहम्। सत्ये प्रतिष्ठिता लोका धर्मः सत्ये प्रतिष्ठित। मिथ्या सँ बढ़िकऽ कोनो पाप नहि, ते हेतु हम सत्य बजैत छी। चतुर्दश भुवन सत्य में प्रतिष्ठित अछि, धर्म सत्य में अवलंबित अछि। उदधि सत्यवाक्येन मर्यादां न विलङ्घते। विष्णवे पृथ्वीं दत्त्वा बलिः पातालमाश्रितः। संसार के प्लावित करबाक शक्तिमान समुद्र सत्य वाक्य सँ मर्यादाक उल्लंघन नहि करैत छथि। विष्णु के संपूर्ण पृथ्वी दय सत्य वाक्य सँ बान्हल बलि। छद्मना पद्मनाभेन बलिर्बद्धो प्रतिष्ठते। प्रवर्धमान शैलेन्द्र सदसिंह समुच्चत। विष्णु सँ छल द्वारा बान्हल पाताल में स्थित छथि। सूर्यक मार्ग रोकबाक हेतु सैकड़ों शृंग सँ बढ़ित विंध्याचल सत्येन संस्तो विंध्य प्रवर्धनैव वर्धते स्वर्गात् नरका सर्वे वाच प्रतिष्ठिता। अगस्त मुनि सँ सत्य वचन द्वारा सुताओल आइ धरि सुतल छथि। स्वर्ग मोक्ष तथा नरक ई सब सत्य वचन में प्रतिष्ठित छथि। यस्त्वां विलोप्येवाचुं शेषं तेन रूपितं योऽन्यथा सन्तमात्मानं अन्यथा प्रतिपद्यते। जे एहि सत्य वचनक विनष्ट करैत छल से स्वर्ग आदि के नाश करता होइत, जे अन्यथा स्थिर चित्त के लोक में दोसर प्रकार देखबै छै। तस्मान्नेवाहमात्मानं आत्मनैव विलोपये। आत्मा के चोरनिहार ओहि पापी सँ कोन पाप नहि कयल गेल, अतः हम अपने सँ आत्मा के विलोप नहि कऽ सकैत छी। यास्यामि नरकं घोरं विलोप्यात्मानमात्मनाम् अगाधि शुद्धे सत्यतीर्थे समीहते। अपने सँ आत्मा के विलोप कय हम अवश्य घोर नरक में जायब, अथाह विमल विशुद्ध सज्जन में सँ वांछित। स्नात्वा पापमययुक्त प्रयाति प्रथम परमांगतिम सत्येन महते वायु सत्येन तप्ते रवि। सत्य तीर्थ में स्नान करे पाप रूप मल सँ विमुक्त जाय परम गति के प्राप्त करैछ। वायु सत्य सँ बढ़ैत अछि तथा सूर्य सत्य सँ तपैत छथि। सत्येन बरखते चेन्द्र सत्येन रहते नरः नास्ति सत्य समो मोक्षो नास्ति सत्यात् परागति। एवं चंद्रमा सत्य सँ अमृत रूपी अपना रश्मि वर्षा करैत छथि और सत्य आगि सत्य सँ दहन क्रिया करैत छथि। सत्य समान मोक्ष नहीं, सत्य समान श्रेष्ठ गति नहीं। अश्वमेध सहस्त्रम च सत्यस्य तुलयावृतम। अश्वमेध सहस्त्रादि सत्यमेवादृच्यते। हजार अश्वमेध के एक दिस तथा सत्य के एक दिस तराजू पर प्रजापति रखलनि, ताहि में हजार अश्वमेध सँ सत्य श्रेष्ठ सिद्ध भेल। सत्यम साधु तपसुतम च परमं क्लेशादि विवर्जितम स्वाधीनं च सुदुर्लभं च जगतः साधारणं भूषणम। सत्य सुंदर तब सकल कष्ट सँ वर्जित श्रेष्ठ शास्त्र थी तथा संसारक प्राणी मात्रक भूषण जे अति दुर्लभ होइतहुँ अपन अधीन अछि तथा जे शास्त्र कसौटी सज्जनक कुल क्रमागत धर्म ब्रह्मचारी आदि सब साधूनाम निखता सतां कुलधर्म सर्वाश्रमाणां बलं यन्मलेच्छो विद्याय गच्छति दिवं सन्त्यजित स्थेतकम्। आदि सब आश्रमिक बल स्वरूप छथि। जाहि सत्य के अपनाय म्लेच्छो स्वर्ग जाइत अछि ताहि सत्य के छोड़ि मनुष्य कोना सुखी रहि सकैछ। अनित्येक्षुपाते खू नित्यं प्राण विवेक्षो एहि साधन विश्वासु लोकाश्लाघित मिथ्या प्राणी हिंसा आदि दुष्ट कार्य सँ जे पाप ताहि सदृश विश्वासघात थी। भीष्मवाच भीष्मवचनान् एवं बहुल्या प्रोक्ता सख्या सर्वाश्रुवणा उचुस्ता पुनरेवाथ बहुलां धर्मकांक्षिणीं। भीष्म पितामह कहलनि, एहि प्रकार बहुला सँ कहल गेल हुनक सब सखीगण पुनः धर्मकांक्षिणी बहुला के कहलनि। सख्य उचुहु सखीगण कहलनि, बहुले तुम नमस्कार जा सर्वैरपि या तुम परम सत्येन प्राणां तेजसि दुरस्त्यजान। हे बहुले, अहाँ सकल सुर असुर सँ प्रणम्य छी जे अहाँ अपन दुस्त्यज प्राण के सत्य रक्षा हेतु छोड़ैत छी। ब्रूमः किमत कल्याणी या तुम धर्म धुरंधरा। हे कल्याणी, हम सब एहि विषय में की कहू जे अहाँ धर्मक भार के धारण केनिहार छी। एहि अद्भुत त्याग सँ तीनू लोक में अहाँ किछु अप्राप्य नहि अछि। अवियोगं च पश्याम स्यादारस्मांसुतेन ते नहि कल्याण नामां पदः सन्ति कुत्रचित्। हम सब बुझैत छी अहाँक एहि अलौकिक त्याग बल सँ एहि स्थान तथा पुत्र सँ वियोग नहि होयत। शुभ चिंतन केनिहार के बांधवा वनेव महाव्याजो मांस शोणित भोज। वन में वास केनिहार मांस शोणित खेनिहार महापापी था अपकारी मांसाहारी अति निष्ठुर अधर्म मार्ग में स्थित जकर कियो बंधु बांधव वा मित्र नहीं, जे धर्मक नामो नहीं जनैछ। पापिष्ठ पापकारी च मांसाहार निर्दय नो धर्म जानते भद्रे अधर्म पथमाश्रितः कुतस्तेन च विश्वासो निस्नेहेन दुरात्मा निवर्तो समतिं भद्रेन गमनाय च तं प्रति। तिष्ठ सा तुम साहस्माभि पुत्रेण सह नंदिनी बुद्धिस्त्वात्महितं भद्रे मूर्खे पंडितमानिनी। ताहि स्नेह देह रही दुष्टक संग कहाँ सत्य वा विश्वास। हे भद्रे, एहि दुष्टक समीप जयबा सँ अपना बुद्धि के फिराओ। सत्यक महत्व बुझनिहार अहाँ हमरा सभक संग तथा प्रिय पुत्र संग आनंद करैत रहू। हे भद्रे, मूर्खा होइत अपना के पंडिता बुझनिहार अहाँ अपना हित के बुझू। बहुलो वाचो बहुला बलि सत्यवादी महाप्राज्ञो धर्मिष्ठ संशय तथा स्वदृष्टि व्याघ्र सत्यम सत्यपराक्रम। ओ बाघ सत्यवादी महाविद्वान धर्मात्मा सत्यनिष्ठ सत्य पराक्रमी बुझना जाय। यदि धर्म न जानात् किमर्थम मां विमुंचति भक्ष स्थान गता भद्रा मृत्युना परिपीड़िता। यदि ओ धर्म के नहीं जने तो हमरा कोना छोड़ित मृत्यु सँ पीड़ित सुंदर भक्ष रूप में उपस्थित हम। धर्म संशोधनात् मुक्ता हम सत्यवाक्यतः अवश्य देव कर्तव्यम सत्यवाक्य पालनम। धर्मक बात सुनुला सो ओहि बाघ सो सत्य वचन सो छोड़ि गेलहुँ, अतः सत्य वचनक पालन अवश्य करबाक चाही। विष्णुवाचो दृष्ट्वा गोपीजनं सर्वं परिक्रम्य च गोकुलं ततः सागमनी युक्ता बहुला पुत्रमब्रवीत्। विष्णु पितामह कहलनि, बहुला गोपी सबकेँ देख बथानक परिक्रमा कय जयबाक हेतु उद्यत पुत्र के कहलनि। बहुलोवाच श्रीलुक्ष्वावहितो वत्स मातृ सन्देशमुत्तमं नित्यं प्रयोगता पुत्र मा प्रमादं करिष्यसि। प्रमादेन हि क्लिश्यन्ति सर्वे जीवाः संशया। आत्मा भयात्या पुत्र रक्षितव्यः प्रयत्नतः। दुरात्मनां तुष्टादीनां भेतव्यं पुत्र नित्यशः। तिर्यग्योनि निगन्तानां च पापानां पापकारिणाम्। हे पुत्र, माता के अंतिम संदेश सावधान भय सुरू। नित्य पायनिक समीप गेल अहाँ हे पुत्र असावधानी नहीं करब। स्वर्गीय असावधानी सँ कष्ट में पड़ैत छथि ताहि में संदेह नहीं। हे पुत्र, भय सँ अहाँ यत्न पूर्वक अपन रक्षा करब। दुष्ट कुकुर आदि सँ सदा भय राखब। अनिष्टकारी दुष्ट पक्षियों सँ भय मानब। विष्णुवाचो एवं सा बहुला पुत्रम भूय संदिश सर्वसा पालयन्ती सप्तम बहुला प्रस्थिता वनम। भीष्म युधिष्ठिर के कारण हे युधिष्ठिर, ओ बहुला पुनः सब तरह पुत्र के बुझाए शपथ के पालन के निहार बहुला बन के विदा भेली। बहुला प्रस्थिता देवा सर्वास्ति मथाब्रवीत् क्षितिं कर्मस्व राहुं वाग्निमिषाक्रम। देवस प्रस्थित बहुला पृथ्वी वरुण सूर्य राहु चंद्रमा अग्नि 10 दिक्पाल ग्रह सहित सब नक्षत्र के पुनः पुनः प्रणाम कर ई कहलनि जे आइ सबसँ प्रार्थना करैत छी। सर्वान् विज्ञापयाम्यद्य प्रणिपत्य मुर्मुहु। सब अपना अपना प्रभाव सँ हमरा बालकक रक्षा करू। साधु तथा देवता सब लोग बंधु समान होइत छथि। साधूनां देवतानां च सर्वो बंधु समूहजनः। अतः दया सँ एहि अनाथ बालक के पालन करब। जे वन में रहनिहार सिद्धगण तथा सब वन देवता वन में जे अहाँ लोकनिक शरण में चलनिहार पुत्र हमरा पुत्र के संरक्षा करू। हे चंपक अशुभ पुन्नाग शर अर्जुन तथा पलाश सब वृक्ष दुखपूर्ण हमर संदेश सुनू। वने चरन्तं तस्मात् करुणया वनं नाथं पालयिष्यथ। जे संस्था वने सिद्धा सर्वास्ति बलदेवता। वने चरं शरणं सर्वे रक्षन्तु मे सुदं। चंपका पुन्नागा सर्वार्जुन किंशुका शृण्वन्तु पादपा सर्वे संदेशं मम विक्लवम्। वाल्मीकाकिनं दीनं चरन्तं विष्णुवे वने विष्णुवे वने रक्षध्वं मातृशोकातुं स्नेहार्कुतिविदूषं माता पितृपरित्यक्तं अनाथं दीनमानसम्। घोर वन में एकसर चरित अति छोट अनाथ माइक चूक सो पीड़ित माता पिता सो परित्यक्त अतः अनाथ दुखी चित्त वाला हमर बालक के अपन औरस पुत्र सदृश रक्षा करू। तस्यैवं कृतमानसो मत्पुत्रस्य महावने मातृशोकाभितप्तस्य क्षुद्विपासाकुलस्य च। महावन में एहि प्रकार करित मातृशोक सं पीड़ित भूख प्यास सं व्याकुल स्तनस्य पायिना सर्वं जगत शून्यं प्रपश्यतः चरमानस कर्तव्यं सानुकोशे सुलक्षणं। दूध मात्र पिनिहार संपूर्ण संसार के शून्य देखैत चरित ओहि हमरा पुत्र दयायुक्त सब रक्षा कर्तव्य थीक। विष्णुवाच एवं संदिश बहुला पुत्र स्नेह वसंगता शोकारिनाथ संदत्ता छिन्नासा पुत्र दर्शने व्युक्ता चक्रवाकी वो नतैव पतिता अंधेर यष्टि रहिता प्रस्खलन्ति परे पदे। विष्णु कहलनि पुत्रक स्नेह वशीभूत शोकाग्नि सँ दुखी पुनः पुत्र के देखबाक आशा सँ रहित वियोगिनी चक्री सदृश वृक्ष सँ खसली लता सदृश लाठी रहित आन्हरि सदृश पद पद में पिछड़ित एहि प्रकार संदेश दे बहुला विदा भेली। वनस्पति ऊँचु मां अभीष्टं धेनुके नित्यम अभयं ते ददाम्यहं तुष्ट्वा सर्वासतेन वरं वरेषु भृते। सब वृक्ष बजला, हे धेनु अहाँ नहीं डराओ, सदा अहाँ का अभयदान दैत छी, अहाँ के सत्य सँ हम सब प्रसन्न छी। हे सुंदर व्रतवारी वर मांगू। बहु वाचो यदि तुष्टाग्निं सर्वा देवता वरदानो पुत्रो सर्वतो रक्षितव्य तथा बहुला कालनि। यदि सब देवता निश्चित प्रसन्न तथा वरदान हेतु उद्यत छी तो यह वरदान वांछित अछि जे हमर ई पुत्र सबठाम यत्न पूर्वक अपने संरक्षणीय होइत। विष्णु वाचो एवमस्त्वीरिता सर्वा स्वपुत्राया वरं ददुः बहुलाया सन्त्या ते वादर्शनं येयु। विष्णु कहलनि ओ सब देवता पुत्र सहित बहुला के एवं वस्तु कहि वर देलनि तथा बहुला के देखैत में ओहिठाम अदृष्ट भए गेली। विष्णु ताचैव बहुला सत्यवादी रोदमाना मनिदसिं तम देशं समवर्तत। विस्मित ओ सत्यवादिनी बहुला ओहि वन में कनित ओहिठाम गेली जतऽ बाघ छल। एवं सा बहुला वृक्षाण सन्दिश दुखिता जगाम सा पुनस्तत्व यत्रासु विसितासनः। एहि प्रकार दुखिता बहुला वृक्ष के संदेश दे ओतऽ ओ मांसाहारी आस्ते विस्तारित नक्षत्र तीक्ष्ण शोभयावह व्याघ्रम विस्तारुसाधने वचनम ब्रवीत। बहल नौटा तेज दांत वाला भयंकर बाघ छल ततः जाय बाघ के देख धीम ई वचन कहलनि। बहुलु वाचो आगता हम महाभाग सत्य धर्म व्यवस्थिता कुरुतृप्तिं यथा कामं मम मांसेन सांप्रतम। हे महाभाग, सत्य धर्म में अटल हम अयलहुँ, इच्छानुसार हमरा मांस सँ अहाँ मांस सँ एहि समय तृप्ति करू। तर्पेश भूतानि पंचमे शोणिते, हमरा शोणित सँ अपन पांचो भूत के तृप्त करू। व्याघ्रवाचो आगतातम कल्याणी बहुले सरदाम सुतम। बाघ बाजल, हे कल्याणी बहुले, आयल अहाँ के सैकड़ों वर्ष अशुभ नहीं भऽ सकैछ। नहीं सत्यव्रतां किंचित शुभम विद्यते कुचित त्वयोक्तं बहुले पूर्वं सत्यम प्रत्यागमे पुनः। यतः सत्यवादी के कतौ किछु अशुभ नहीं होइत छै। अहाँ पहिले बच्चा के देख पुनः अयबाक संबंध में जे सत्य कयल ताहि सँ तेज में कौतुकम जातम प्राप्ता गच्छे कतः पुनः तब सत्य परीक्षार्थम प्रेक्षिता समया पुनः। हमरा कौतुक उत्पन्न भेल जे बालकक निकट पहुँचल अहाँ पुनः पुनः आयब, अहाँ तो सत्य परीक्षा हेतु पठायल गेलहुँ। अन्यथा मां समासाद्य जीवन्ति यातसे कथम अपूर्वम कौतुकम तच्च दृष्टम सत्यम गवामया। अन्यथा हमरा समीप आबि जीवित पूरा जैतहुँ। एहि परीक्षा में आय हमरा सँ गायक अद्भुत सत्य देखल गेल। तस्मादनेन सत्येन विमुक्ता समयाधुना सत्य प्रतिष्ठिता लोका धर्म सत्य प्रतिष्ठित। अतः एहि सत्य सँ एहि समय हमरा सँ छोड़ि देल गेलहुँ। सत्य में संसार प्रतिष्ठित तथा सब धर्म सत्य में प्रतिष्ठित। ज्ञान मोक्षो सत्य सर्वे सत्य प्रतिष्ठितम सत्य देवातुष्यन्ति सत्य निपितरसता। एवं ज्ञान मोक्ष सत्य में स्थित एहि प्रकार सब सत्य में प्रतिष्ठित अछि। सत्य सो देवता तथा सत्य सो पितर सत्य दृक्ष्या सिद्धा सत्यं संस्थितम धन्या गावाचित धन्या धन्या त्वमेष धेनुके। एवं सत्य सो ऋषिगण और सिद्धगण प्रसन्न होइत छथि। से सत्य अहाँ में स्थित अछि। धन्य गाय तथा धन्य पृथ्वी तथा हे धेनुके अहाँ धन्य छी। धन्य स देशो यत्र त्वं वससे वससे सत्यवादिनी धन्य स राजस्य त्वं रासे निवससे शुभे। हे सत्यवादिनी, अहाँ जतऽ बात करै छी से देश धन्य तथा ओ राजा धन्य जकरा राज्य में अहाँ बसैत छी। धन्य स ऋषियो माता तृण वृक्षालता चचार बहुलाजत दृष्टा पापानि तृण वृक्ष लता आदि सहित स्थान धन्य वर्षण सँ पाप नाश के निहारी बहुला जतऽ विचरण कयलनि। ते धन्याति कृतार्था च तेनैव सुकृतं कृतं तेनातु गमनः सारो जे विवन्ति गवां पया। जे गाय दूध पीबैत छथि से धन्य तथा कृतार्थ एवं ओहि व्यक्ति सँ सब पुण्य कयल गेल एवं जन्मक सफलता पायल गेल। मृगेन्द्र प्रत्यं दुष्टा विस्मयं परमं गता प्रत्यादेशो अस्माकं मन्ये देवे प्रदर्शित। बाघ बहुला के सत्य में दृढ़ विश्वास देख परम विस्मित भेल तथा ई विचार केलक जे देवता लोकनि सँ हमरा हेतु ई प्रत्यादेश प्रदर्शित कयल गेल अछि। सत्य में तद्गवां दृष्ट्वा नो मे रोचते जीवितं तत्करिष्याम्यहं येन मोक्षयिष्यामि किल विखात। गायक ई सत्य निष्ठता देख हमरा जीवन ठीक नहीं लगे, हम से कार्यक्रम जाय सो पाप मुक्त होई। मया जीव सहस्राणि भक्षितानि हतानि च काम गतिं तु विषाणि दृष्ट्वा गुरु सत्यदृशम। हमरा सौ सहस्त्र जीव मारल गेल तथा भक्षित भेल। गाय के एहन सत्य देख हम कोन गति के प्राप्त करब? अहम पापो दुराचारो संसूजी घातक कांतो कान गमिष्यामि कृत्वा कर्म सुधारम। पापी दुराचारी क्रूर जीव हिंसक हम अति दारुण कर्म करे कोन लोक प्राप्त करब? गत्तु सर्वतीर्थानि करिष्ये काय शोधनम तदिक्षे गिरिमायुज प्रवेक्षे वाहुतात्मम। सब तीर्थ जाय हम शरीरक शोधन करब, पहाड़ पर चढ़ि खसि पड़ब अथवा अग्नि में प्रवेश करब। सूखी स्त्रीजम देहम ग्रीष्मे भानु जलम यथा बहुले कार्यम तपापा विशुद्धे। ग्रीष्म ऋतु में जेना सूर्य जल के सुखैत छै तहिना अपना देह के सुखायब। हे बहुले, पाप सँ विमुक्त हेतु तदादि सत्सु संक्षेपा तुम धर्म वेतः। हमरा जे तपस्या करबाक चाही से संक्षेप में अहाँ कहू। यतः अहाँ धर्म जनैत छी। बहुवाच तपस्कृते प्रशंसन्ति त्रेतायां ज्ञानदेव च बहुला भजी। सत्युग में तपस्या त्रेता में ज्ञानक एवं द्वापर में यज्ञक प्रशंसा ऋषिगण कयलनि, किंतु कलयुग में एक दान मात्र श्रेष्ठ कहल गेल अछि। द्वापर यज्ञमेवाहु दानमेकं कलयुगे सर्वे खादे दानानां चेकमनुत्तमम्। अभयम अभयम सर्वभूतानां नास्ति दानमतः परम। चराचराणां भूतानां अभयम यः पृच्छति। सब दान में श्रेष्ठ प्राणीक अभयदान कहल गेल अछि। एहि सँ श्रेष्ठ कोनो दान नहि अछि। स्थावर जंगम सकल प्राणी के जे अभयदान दैत छथि। सर्वपाप विनिर्मुक्त परम ब्रह्मादि गच्छति। नास्ति हिंसा समोधर्मो नास्ति हिंसा परम तपः। सब पाप सँ विमुक्त से पर ब्रह्म के प्राप्त करैत छथि। अहिंसा समान कोनो धर्म नहि अछि तथा सत्य अहिंसा सँ श्रेष्ठ तप नहि। नास्ति हिंसा पराविद्या नास्ति हिंसा सुतम यथा हस्तिं पदेनान्यं परम सर्वं विलीयते। अहिंसा सँ श्रेष्ठ कोनो विद्या नहि, अहिंसा समान कोनो शास्त्र नहि। जेना हाथी के पदचिन्ह में दोसर ककरो पदचिन्ह नहि दृश्य होइछ, किंतु सब विलीन भऽ जाइछ। सर्वो धर्म तथा त्याग अहिंसायां विलीयते। योग वृक्ष शाखा आदपत्रम समन्वितु। तहिना हे त्याग, सब धर्म अहिंसा में विलीन अर्थात निहित अछि। जे अहिंसा योग रूपी वृक्ष शाखा अर्थात शांति के छाता निधि सा ज्ञान पुष्पाणां मूलम मोक्ष मूल फलस्य च दुख त्याग तत्व छायां योग एवं ज्ञान रूपी फलक खजाना और मोक्ष रूपी फलक मूल कारण थे दुखमय दैहिक भौतिक एवं संतप्त योग रूपी वृक्षक छाया में बैसल। नो बालके पुनर्दुःख प्राप्त निर्वाण इच्छति इत्येतत् परम श्रेयः कृतं ते समासः। जीव पुनः दीर्घ दुख सँ पीड़ित नहीं होइत अछि, किंतु परम पुरुषार्थ रूप प्राप्त मोक्ष के प्राप्त करैत छथि। हे व्याघ्र, परम कल्याण पदिनी अहाँ के संक्षेप में कहल। व्याघ्रोवाच अहम देवः पुरा सत्तो व्याघ्रत्वे विनियोजितः। बाघ बाजल हम प्राचीन समय में देवता सँ अभिशप्त भय बाघ योनि में जन्म लेल। ततः प्राणिमलादूरात् तत्सर्वं विस्मृतं त्वत्सम्पर्कोपदेशेन संजातं स्मरणं मम। ताहि सँ जीव हिंसा घोर पाप थिक, ई सब हमर बिसरि गेल। अहाँक संपर्क तथा उपदेश सँ पुनः हमरा स्मरण भेल। मुक्तः शापस्य संजात प्रमादातव धेनुकी बहुले गच्छ तुष्टोऽस्मि पुत्रेण सहिता भव। हे धेनुके, अहाँक प्रसाद सँ आइ देव शाप सँ मुक्त भेलहुँ। हे बहुले, हम प्रसन्न छी, अहाँ जाउ, पुत्र सहित निवास करू। त्वमपि सत्येन गमिष्यामि परागतिं। अहाँ एहि सत्य के प्रभाव सँ परम गति के प्राप्त करब। भीष्मवाच ततः संयोगमाश्रित्य व्याघ्रस्तगतमानसः। भीष्म कहलनि, तकर बाद ओ बाघ ध्यान लगाय तल्लीन चित्त वाला प्राणायामेष्वकं देहं परित्यजि दिवंगतः सर्वपाप विशुद्धात्मा योगीश्वर समन्वित। प्राणायाम सँ अपना शरीर के छोड़ि सब पाप सँ विशुद्ध योग प्रभाव सँ युक्त विमानी नारी महता सेवितस्यापवसरोगैः विमानी संस्थं दृष्ट्वा विस्मयं परमं गता। अप्सरा सँ सेवित अति महान विमान द्वारा स्वर्ग गेल। विमान में स्थित हुई बाघक आत्मा के देख परम विस्मित बहुलाहृष्ट पुष्टांगी विमाने नातिमाता बहुलाशिष्ट पुष्टांगी गोकुलम पुनरागता। आगत्य यथावृत्तं व्याघ्र संवादमुत्तमं। हृष्ट पुष्ट शरीर वाली बहुला पुनः बथान में अयली। बथान आबि जेहन निकट पूर्व में भेल बाघक संवाद तथा स्वर्ग गमन सखीभ्य कथयामा स्वजनन्ये स्वसुताय च बहुला पुत्र संयुक्ता सुप्रीता सुव्याकुला अपना माता तथा सखीगण एवं पुत्र के कहलनि। परम प्रसन्ना अति निश्चिंत पुत्र सहित गोधे विभवत्से गोपी गोपजवीरता विचारात सर्वं शेषां भयवलिता तथा गो समूह बड़द बाछा गोप गोपा संयुक्त निर्भया बहुला संपूर्ण वन में विचरण करे लगली। उसित्वासुचिरं कालम सत्यवाक्य प्रभावतः सूत्रम च नृपम च स्वपरिच्छदम बहुत काल धरि सुख स वास के बहुला अपना सत्य प्रभाव स संपूर्ण गो समूह समीपस्थान स्थितान सर्वान् वृक्ष लतादिकान् समेत ते महापुण्या बहुला प्रयोदिवं तथा कर्मचारीगण सहित वही देशक राजा एवं समीप स्थित वृक्ष लता आदि के संग लय महापुण्यवती बहुला सभी संग स्वर्ग लोक गेली। महाविमाने श्रीमद् संगे सर्वतोवृता उपयोपरिलोकानां स्वर्लोकं समासता शोभायमान असंख्य महाविमान सौ सब दिश घेरली बहुला लोकक ऊपर ऊपर स्वर्गलोक पहुंचली। तत्सा भूरि संपूर्णं मत्स्यवां सख्यासोत्तमै क्रीडति सहिता संगे महाभूत संप्रभम वही स्वर्ग में शेष देवता के संग नाना प्रकार भूख क्रीड़ा करित महाप्रलय काल धरि वास करें। सत्यवाक्य महात्मसु समुदायतम यह पढ़े सुयाद्वापि स्वर्लोकम स्वगच्छति। हे युधिष्ठिर, अहाँ प्रश्नानुसार सत्य के महत्व सुनावल, जे क्यों पढ़ता व सुनता से स्वर्गलोक जयता। बहुला व्याघ्र संवादम पठेत सततम नरः शृणुयादि चित्तस्तु स्वविघ्ने नाभिभूयते। बहुला एवं बाघ संवाद जे क्यों मनुष्य सदा पढ़े छल अथवा एक चित्त भय सुने छल से विघ्न सँ बाधित नहीं हुए छल। विमुक्ता पतिवीश पति बांधवे वापि योषितः नरो वाया पठे नित्यं गतं भवति संगत। पति पुत्र तथा बांधव सँ विरहित स्त्री अथवा पुरुष जे क्यों पढ़ता से विरहित व्यक्ति सँ सम्मिलित हेता। क्षेत्र मध्ये च पठतां बालानां शांतिवर्धनं भवेद ग्रह विभूतानां रक्षामेतां प्रयोजित। परिवार के बीच पढ़निहार व्यक्ति के बाल वर्ग शांतिवर्धक होयत तथा ग्रह सँ पीड़ित व्यक्ति रक्षा हेतु एहि कथा के प्रयोग करत। दुर्गे पठतां नित्यं मठव्यां मठनेव च दिवावाय दिवारातो मोतेखां विदिते भयं। दुख गम्य जंगल में भ्रमण समय दिन वा राति में एहि कथा के जे पाठ करता तिनका कोनो भय नहीं हेतनि। दुःस्वप्नारिष्टम दुर्भिक्षम पठत संपर्षति बंध्यायास पुत्र संगत स्वामिना सह। दुःस्वप्नता ग्रहजन अरिष्ट एवं दुर्भिक्ष एहि कथा के पाठ सँ विनष्ट होइछ। बंध्या स्त्री कथा सुनि पुत्रवती तथा पति वियोगिनी प्रति संगता होइछ। कुमारी के विष्णुवंती वीरम पतिर्वाप्निया नारी वा पुरुषो वापि दुर्बल सुगुरु वेद। एहि कथा के सुननिहार श्रेष्ठ पति प्राप्त करती स्त्री वा पुरुष अभागल भाग्यशाली होयत। पूर्व दिन में जे गायक आगाँ भक्ति सँ एहि कथा के पढ़त, पर्व दिन में जे गायक आगाँ भक्ति सँ एहि कथा के पढ़ता से कीर्तिमान भय स्वर्गलोक प्राप्त करता है। गवाम यथा गतो नित्यं पठेत् पर्वणि पर्वणि सौगोगुणावृत्ति गुरुर्गीतो महिते। गायक आगाँ प्रति पर्व में श्रद्धा सँ पढ़निहार गो वर्गक वृद्धि प्राप्त करैत छल तथा गोलोक में पूजित होइत छल। इतिहास समुच्चय बहुला कथा समाप्ता। स्तुत्वा पुष्पांजलिभिस्त्रिभिः पूजयित्वा भगवती बहुले पूजिता कुशील क्षमस्वेति विसर्जेत कुशत्रय त्रिजलान्यादाय। कथा सुनि 3 बेर पुष्पांजलि सँ पूजा कय स्तुति प्रार्थना कय जल लय भगवती बहुले पूजिता कुशील क्षमस्व भगवती बहुले पूजिता कुशील क्षमस्व ई कहि विसर्जन कर कुश तिल जल लय सदभा 2 अक्षर जल लय दक्षिणा करत। नमो अद्य कृतेतर बहुला पूजन तत्कथा श्रवण कर्म प्रतिष्ठार्थम एतावद् मूल्यक हिरण्यमग्नि देवतम तथा नाम गोत्राय ब्राह्मणाय दक्षिणा दातुमहं समुत्सृजे। ई कही दक्षिणा दैथ। एहि दिन मे व्रती जौ भोजन करैत ई व्यवहार अछि। बाछा सहित धेनु गाय के सिन्दूर आदि सँ पूजा कय जौ खुआबैत इहो व्यवहार अछि।